लोक के टांग हाथ में बाजार गिरल रहै छै ना सब साइड काटी सब दहा दिस कर देन छै कथा देखी तू उजाड़ि देलकै केन का टाट का आ लार से खा के लोक के माल जात लोक के कोर देबै हम अपन भैंस के खाइ ला। कनिया, कथी कहलखिन? कहलियै कि साउस कतऽ छ? साउस के हम ठिकाला के अठना बैसल छियै से साउस के बारे में हमरा पूछै छथिन। जाइत ने अंगना में देखियौ तऽ कथी करै छै आ नहि करै छै। जाइ छी ओना के झझकि के बाजै छ, तोहर तऽ मुँहे छौ सब दिन से ओहिने। हाँ तऽ हमर मुँह एना छै तऽ हमरा से बजलै कथी लए, हमरा से पुछलकै कथी लए? जाके अंगना जाके पुछतै। देखी तऽ तरकारी एक तऽ कच्चा चीज दै छी आ सुखबै छी, सुखाइएमे पारा भए जेतै तऽ फेर बेचबही की? लड़ि देलियै अथी भए गेल, रुआ जाइ छै, गरम करै छै। मरचाइ छौ ओहिमे बुझलिही एकर हैया, आ आओर कुछो घाटी बढ़ी छौ तऽ कह ने, हम जाइ छियै तऽ लेने अयबौ। सुखै खातिर नहि लारि देलियै, पानिमे बोरामे रहै छै ने तऽ अरुआ जाइत रहै छै, तऽ लोक लेतै नीक चीज ने खेतै। आ हैया ई नहि राखलियै, हैया ई लस लस करै छै भिंडी। भिंडीएके तोरा उझैल देना चाही। अथी आरू छौ ने पियाज तियाज? पियाज नहि छै, कनिए छै, एक एक ई किलो। सुखरैन मुखरैन जाइ छै, 2 टका कमोमे के हटा दिहे, फेर हम लए कऽ अयबै। अच्छा हेतै जे। बेसी खोसी नहि तोलियह, हिसाबे से एकोटा नहि चढ़ऽ दै छै ओहिठाम मौगी सब, हाथ सब छीन लै छै। जर जनी जाइत रहल अपनासँ तब ने 2टा दही फागो। गरीब आदमी की करबी? कानै छी कथी ने दुख छै तोरा या भुजतै के? ले हम जाइ छियै चौक पर, सामानो तमानो हेतौ तऽ ने ने एबो। चाचा। हँ हँ, कतऽ जाइ छह? चाची घरे है ने? हँ छै, आब तरकारी लए कऽ जेतै। ए चाचिए से काज छलै। हेतै पेट भरतै, बाहरो लोग लऽ आ घरो लोग लऽ, हम की करबै रहि कऽ दुनियामे? तऽ जेहन केलकै तेहन ने पेबे केलकै। चाची कथी करै छथिन? बैठल छियै, सब ओरियाबै छियै, कहलियै लए जेबै चौक। ए बेचै लए? हँ। ना एकटा से जे पुछलियै से 4 रंग मुँह बना कऽ तब हमरा कहै छै कि अङ्गनेमे जाकऽ देखू ने। क्या ने गेलियै, केना एहन पुतोहु भेलै हिनका? के? एकरे पुतोहु। हमर पुतोहु? एकरा से पुछलियै कि से साउस कतऽ छ, तैं हमरा कथी था छै, जाकऽ देखथुन ने अङ्गनामे, ओहिना करि कऽ बाजै छै। येल गहिकी तरकारी आर लेल आबै छै तकरा तेहन गप फाटल चिटल बजै छै ने जे पेड़ेसँ घुरि जाइ छै। नहि एकर एते मोन सनकल छै कथी लए? ई कुछो नहि कहै छथिन? की कहबै, रंग रंग के दुख देलकै हमरा, रंग रंग के दुख। एकटा बेटा पुतहु कनिया भी नहि होयवला छलियै हम। उहे तऽ हमहूँ सोचै छियै। हम आब ई सोचै छियै चाची जे भिन भेलखिन ने तऽ नीके केलखिन, ओकर मुँहे खराब छै तब भिन भेलै, एकरामे गलती नहि छै, गलतीमे ओकरे छै गलती। एकटा बेटा एते भीड़सँ बेटाके पोसलियै, पाललियै, जन्मेलियै, एहन कऽ सब किछु पढ़ेलियै लिखेलियै, बियाह एक टांगसँ 4 टांग कए देलियै। ये ने सुनथिन ने। आ हम बेटा कथी कहै देखै छियै छियै? हमरा तेज देलकै, बुढ़बो के तेज देलकै, केहन भितरी छै बेटाके। ओकर भितरी चंडाल जे बहु कहै छै ने उहे करै छै, बुझलखिन? हम कथी कहै छी, ई जे खेत जे रोपि दै छथिन, सब कुछ करि दै छथिन, तऽ ओ सब नहि करू, बुझलखिन? कनि मनि खेत छोड़ि कऽ ओ अपने रोपतै तब ने बुझतै कते मेहनत पड़ै छै। आ ई तरकारी तीमन दए दै छथिन फट सिना, तऽ ओकरा खाय लए तऽ मिलै छै, तऽ कोनो चीज नहि अथी होइ छै। आ ओ देनाइ जे बन्द करि देथिन ने तब ओकरा फुरेतै कि कतऽसँ आबै छै पैसा आ केना खाइ छै। एकर यही मौगीके देखी, अपना साउस ससुरके तऽ बेट खौकीके बेटी नीकसँ राखै लए नहि सकै छै आ हमरा साउसके एलै कान पढ़बै लए। ठीके कहलक कनिया, वएह गप हमहूँ जा मनमे साथ सोचैत थिन रहै नहि छियै। तऽ ओकर मन नहि स्थिर होतै। मौगी तऽ आओर चढ़िए बढ़ि कऽ बजै छै। मौगी छौड़ा रम खेलना से मौगी छै, बड़का विष छै। एना नहि हेतै, ओहि सौतीनके बेटी कऽ कऽ सएके कहऽ पड़तै अपन बहूके हटै लए। ओकर जे सएह एकरा बहसा देने छै ने तऽ की बुझाइ छै, मन तऽ होइ छै खुनिए जाकऽ 4टा गाड़ि दी। बाप रे तऽ बाप। उएह चीज तऽ ओकरा नहि सब कुछ जे पूरा होइ छै ने तऽ ओकरा ओ चीजके नहि अथी होइ छै। केना कऽ मेहनत ई मेहनत करै छथिन ने, ई तरकारी तीमन बेचै छथिन ने, कहू तऽ बुढ़ा बुढ़ापामे कोन जरूरत छलै तरकारी बेचैके हिनका? इएह तऽ बूढ़ मे एखन हाथ गोर झरका कऽ खाइत छियै, तीमन तरकारी बेच कऽ खाइत छियै। कनिया जहिया से भिन भेल यऽ ने तहिया से एते नीक से एते टेंशन हटि गेल। करै छियै जए रंग के तीमन तरकारी मन होइ छै तए रंग के बुढ़बा बुढ़िया ऋण के पका कऽ अपन खाइत छियै, नीक सब उएह किछु तऽ। करैत रहै। बूढ़ मे हाथ गोर झरका कऽ खाइ छियै, तरजू किलो बेच कऽ खाइ अखनी छियै, सास तरकारी ससुरके बेच कऽ सेवा खाइ छियै। करतियै, 4टा टहल करतियै, खाना बना कऽ दैतियै खाय लए, तऽ ओकरा क्या ने गेलै जवानिये देहमे घून लागि गेल छै। कहू तऽ काकी। की कहबो कनिया, चिंता नहि करू काकी, ओते कथी करथिन, नसीबेमे लिखल छलै उहे। मन मरि गेलै, मम्मी मरि गेलै, कानैत रहै। कते गोरे के बेटा जन्मा के सुख नहि होइ छै, तऽ अहूँके सुख नहि लिखल छल तऽ नहि होइए। नहि कानू तऽ ने गल कानै छथिन ई। जखनी कोलार मे बैठे छियै भनसा करे रहे एते लोरे के बेर खसै छै। की करथिन बुढ़ापा मे दुख लिखल छै हिनका लोक के देखै छियै हम अपन पुतोह के देखै हम एकरा एकेटा चीज कहबै चाची जे ओकरा साइद दौ हरेक चीज के लेल तरसा दौ तब ओकर एकल ठेकाना एतै बुझलखिन कि नहि की करबै रहले ने जाइत रहै रहले ने हिनका रहल नहि जाइ छै ओहे से तऽ ओकर मन चढ़ि जाइ छै की करबै भगवान हमरा की केने रे भगवान घरमे की हरण आ मे उ एक तऽ भए गेलै बेटा बेटा जे अपन कोखि से जनमल छै सेहो नहि हिनकर सुनै छै करै छै बाबू निर्लज्जा के तऽ लाज होबाक चाही चूरू मे पानि लए कऽ मरि जतियै तऽ एहन एहन बेटा तऽ नीक होइतियै ये सुनै छियै है उठू न उठू तऽ एकरा तऽ नीने वाला रहै छै काम धंधा छोड़ देने नींद काटि नहि सकै छै कथी भेलै तऽ उठू ने पहिले चलू ने देखा दै छी कथी भए रहल छै अंगना मे कथी हमरा कहू ने मारा मुदा के सुतै छियै ने कथी भेल रहतै सप्तरी वाली दीदी नहि छै उ आबि कऽ बुढ़िया के कान फूकै छै धए कऽ सिखबै पढ़बै छै बुढ़िया के एकटा गप कहब कथी यहाँ के भरिसक हमर माय के रुइया नहि सोहाइए हमरे नहि हर सोहाइ छै वक्त यहाँ उल्टे पुल्टे बजैत रहै तऽ छै अपनो कान से सुनि लेबै माय कथी बजै छै अहाँके माय खराब छै कि हम खराब छियै आखिर में हमर माय छै ने ओ नहि चललै बनलै तब ने भिन छै एकटा बेटा एकटा पुतोह कहीं भिन रहलै हमर माय बाप मुँहे छूटल छै अखनी तऽ भिन छै अपना कमा कऽ खाइ छै आब तू कथी लए कनारि कए कऽ सौतनी कनारि देने छी से हमरा नहि बुझल यऽ हम ई बात अहाँके माय हमर नाम निशानी बजतै कैला जब हम भिन छै हम अपन कमा कऽ खाइ छियै तऽ हमर नाम निशानी बजतै कथी लए नहि विश्वास यऽ ने तऽ उठू चलू देखा दै छी उठू देखा दै छी उठू ने चल गोहाली मारि कऽ सुति रहै छै उठ ओ बेचे बिकने छियै ने तब हम खाइ छियै 2 टाका राखबो करै बड नीक करै छथिन हम कथी कहै छी काकी हिनका सुनू जगह जमीन कहै छै ने अखनी फाटि दै लए अखनी नहि फाटौ 3 काल में 1 काल हम जगह जमीन नहि फाटबै कुछो नहि हँ नहि तऽ एकरा आरके मन बढ़ि जेतै बेच बेच कऽ खेतै ई सब जा तक की कहै छै अपना अथी बल पर ई सब नहि खड़ा हेतै ता तक की कहै छै नहि अथी करू कतबो पर पंचायती एतै दुनिया के लोग एतै हमरा ला हारि जेतै लेकिन हम जगह नहि फाटबै जाब हम नहि लुड़कबै तऽ रमखेलना के बहु एहन छै धक्का मारि कऽ घर से हिनका बाहर करि एड़ से घर केतै हमरा हँ जखनी जगह जमीन ओकर हाथ में पड़ि गेलै ओकर नाम से पड़ि गेलै कि ई सब आउट भए जेथिन घर से ए बाप रे बाप एना कहीं केलक हँ देखू ने तऽ तऽ उएह सोचि समझि कऽ रहो काकी सोच वएह सोचैत रहै छै राति के आँखि में नींद नहि होइ छै भरि भरि राति नहि सुतै छियै उहे टेंशन से उहे हम कहि देलियै हँ ठीके दी तऽ सब करिए वाली छी ठीके ने छियै इएह छियै हँ कनि मोल झड़ा लगैया ने इएह छियै अहाँके आँखिमे रतौनी धरि लेने नहि अखनी नींद आले उठलियै ने स्पष्ट नहि देखै छियै झोला नहाइए देखै छियै चलू ने तऽ जाइ छी हम कहि देलियै ने तऽ उहे बुझि गेलै ए कथी लेल छथिन हमरा अंगना कथी हमरा अंगना कथी लेल छथिन तरकारी लै लेल तरकारी डाल के एलखिन के राजनीति लगबै लेल एलखिन कथी बाजै छै आँय? तरकारी लेल एलखिन के हमर घर फोड़े लेल एलखिन ए, तोहर घर तऽ पहिले से फूटल छै हम रहू कहलियै ने। फड़बा हमर घर फूटल छै ओकर घर तऽ नहि फूटल छै हमर कहलक फूटतै। सास हमर जुइते कर तोरे राज- तोरे- राजपाट हमर जुइते कर है कोन राजपाट राखे वाला तू पुतहु छै हम नहि छियै तऽ ई राखतै ए, रह न। हमर सास ससुर मरतै तऽ ई उतरी लेथिन ई छै ओकर बेटा पुतहु गैकियो के भड़का दै छै नहि खिया पिया देतै हमरा ई भूखसा मारि देतै अपनो नहि करै छै कोनो चीज आबै छै कोइ लै लेतै एहिना हर हर खट खट कए कऽ हमरा सब किछु सरा दै छै घरमे केहन पुतहु छियै देखबे कर छी कि एकटा सास ससुर के नहि राख सकै छियै हम कहल भड़केबै हम कहल बुढ़िया कान भरबै भौजी ये हँ यहाँ के एगो बात हम पूछे ले चाहे छी कथी कहू ने? यहाँ जेहन छलियै लेकिन तेहन नहि छी केना के एहन जुआ लबर छोछी यहाँ भए गेलियै कुटनी दुर्गा भए गेलियै ई तऽ अलहर उदल के नाच में नहि रहै छै कुटनी दुर्गा घर घर झगड़ा लगेना पड़ै छै तहू से यहाँ नामी भए हे गेलियै ये ना सुनू ने ये बौआ उजाड़ल घर के ना हम सब जोड़ै लए जानै छियै तोड़ै लए नहि लेकिन जकर कोख में एहन बेटा रहतै तऽ उजाड़बे करतै आहा, यहाँ तऽ सज्जू के छियै आब सज्जू के अपन सज्जू के अपन छियै। सास ससुर के रखने छियै कि बाप नहि रे बना के बाप। दै छियै खाय लए कि नहि यहाँ तऽ केहन केहन टूटल घर के जोड़ै छियै तऽ जोड़बे ताहि करै दुआरे छी कहै छी एहन ये मुँह ठोर रहत ने तऽ हाँ। कोनो ठिना ओ तऽ छोट छी यहाँ से ने तऽ बहुत बात अखनिये भए जेतियै हाँ हाँ गोटा ठिना तेहन के पिटान लगत ने हमरा। जब यहाँ टूटलहा घर के जोड़ते रहि जेबै ये ना सुनू ना हड्डी के जोड़बै लए चलि जायब हॉस्पिटल ये, सेहो बात छै अहाँके बहु नाइत रहितियै ने तऽ हमरो सास दिन राति चारिटा बात कहतियै फेर कहै छी बिढ़नी में ढला नहि मारियौ ने तऽ खा जायत यहाँ के बिढ़नी हाँ, तऽ उहे बिढ़नी खोता के हमहूँ कहै छी सास ससुर ए। हमर चा जुइत तोहर चलै छ भैया। सास ससुर ए सास वाली आ तोरा जकाँ ने से छोड़ के से के लिए सही छोड़ी गए ए। सास ससुर के राखना छी केहन से देखै छौ नगर के लोग ए, छोड़ू, नहि मुँह लगाउ। नगर के राख पूरा तिल सिंह छौ ने सास ससुर तोय राखना आ छी तोरा की दै छौ खेत उपजा उपजा दै छौ तै कथी ला गुस्सा नहि लगबै नहि छिटका पर हम जाइ छियै एकरा सैं कऽ। एकरा सैं कऽ लाबै छियै एकरा सैं कऽ मुँह बंद केने रहू जाओ बोला गुस्सा नहि लगू छिटका पर से बात कहि दै छी हमर हे, हमरा उड़ा एकरे जोखा नहि छियै हमरो आरके हमरो आरके नीक विचार के लोग छी हाँ, केहन विचार हाँ। के छी निर्लज्जा रे देखै छियै। पतितबा माय बाप के बदुआ लागै छौ हमर घर में बेसी नहीं तो पति त अहाँ के घर वाला घर वाला साला घर वाली के सम्हारे ले नहीं सकैय हमरा हमरा खूब सम्हारै छै अहाँ के मुँहे छुटल दियौ दियौ गाड़ी। नहि सकबह ओकरासँ चुपचाप रह ले ले तरकारी चलि जा घर हाँ जकरा लाजे नहि छै तऽ की बात छै दौ तोरा तऽ बड़ लाज गिरल छौ लाज लाज छौ लाज हे तऽ पटरी बान्हल छै छेबे करले की दौ दौ बड़ लाज वाली भए गेलै राखै के रहितियन तऽ साउस के रखतियै ससुर के मिला के एना नहि हेतियै अखनी तऽ तोरा ई राखना छ तू रखने छियै तोरा हमरा ई राखना छ बोह या नहि सम्हरै छौ एतऽ या नहि एतऽ बोह नहि सम्हरै छौ तऽ अंगना अंगना पठा दै छी चुगली लड़बै लए बजिंग ने हिसाब से बज तोरे टा बोह छौ कि संसार में और बोह छै कथी गेल होतै हमर बोह ककरो समझाबै लए ज्ञान दै लए तरीका नहि तऽ चुगली लड़बै लए होना चाही ना ज्ञान रहतै उ ज्ञान दुई दूटा बाँटतै तते की छौ ने एकटा छोड़ के दुईटा केलुआ कहाँ से केलू भरि घर भेल कहै छै ने से वहाँ छौ बोह छौ। घर घर वाली ज्ञान का सागर छियै भव सागर छेबे करलिए की ई चलल छौ गाम दू हम चारि केहन दिन छलियै क्लास करा देबही ना गाम के शिक्षा दै लए चलल छौ ने चारि दिन क्लास करा सुधार देबही ए गाम घर के सुधारे पर लगल छौ अपन घर देखै नहि सकै छै, आब छै लोग घर देखै हमर घर खूब नीक छै भेलै की छै भेलै हम की कुछो नहि बुझै छी अपन घर वाली के हाथ पकड़त आ चुपचाप भला आदमी काम छै तऽ हमरा अंगना से ओहि निकल दिन से हमरा अंगना नहि कहियो तू कैलो नहि आउ एकरे लाबै छी तऽ हम चाची सुन ना। लाबै चाची बाली गए चाची लाबै छी हे। चाची के सामान हमरा लिअ। लाबही ना तू चुप ना आजा ले कर हमर गप सुन ना कर। तोरा अंगना अच्छा, एतो कथी ल दोकान के तो अपन में के बंद ओकरा ओकरा से पूछू ना नहि, ओकरा दोकान के दोकान भला आदमी छी अपने से दोकान चलतो तऽ लोग येबे दोकान से हमरा नहि छै लेना देना तऽ तोरा नहि छौ लेना देना दोकान लऽ अपन जेतै पेट भरि गेलै भए गेलै माय बाप के कोनो देखी मतलब फेर हमरा नहि तामा चढ़ल जाइ छौ ठीके कहै छौ, कोनो बेजा नहि। तरकारी लिए छौ तरकारी लेतै कि पुतोह केना ये साउस केना ये बेटा केना ये तरकारी नहि देतै हमरा बेचै लए इएह कमा कऽ खिबै छी बहू के कही ना दही एकरा बड़ तरकारी बेचऽ के छै तऽ चुपचाप चौक पर जा कऽ बेचतै एहन मुँह वाली हाँ घर में नहि दोकान हेतै घर में नहि दोकान काकी ए, अपना के पंचायती करे लेल छै तरकारी नहि ले। हम कथी कहै छियै ये जो चौक पर जो खाना चौक पर पत्र ले पंचायती करे ला हम हीरे ये काकी ये ना सुनू ना हम कथी कहै छी जमीन ककर नाम छै हिनका नाम छै घर से निकाल दौ तऽ अरे बाप रे बाप चल गेलही जमीन तक जमीन तक चल, चल, चल। कखनी चल चल बजैर गेलै बजैर गेलै बजैर गेलै बजर गेलै लए के जो ना बोलबा कोना बजर गेलै, गेलै काका? कनी का- तरकारी गई तरकारी ला चौक पर जो। एक तऽ घर में चुटकी दोकान बजा नहि देबो छै। ने अहाँके। दोकान करबै तऽ वरहा दाढ़ी घर में उठि जेतै। हाँ तऽ बुद्धि नहि छै बुद्धि के कमी छै तोरा बुद्धि के कमी घर छौ, फुटा माय बाप के नहि कपा- राखै छी तोरा छौ बुद्धि के फेर कमी ये लौ, यहाँ लाज लोग एतो राखै पंचायती करेला दूध का दूध है जो वहाँ कते पंचायती करबे एहन पंचायती निकलत पंचायती करै छै बड़ी पंचायतिया गान न पेना पंचायतिया बनै बोला छै। जे एतो ना तब जे हमरा द्वार पर चल बुआरे पंचायती कए दिहे तऽ लाज हेतै तऽ नहि जेतै हमरा दुआरि पर देखी, कते हमरे ला नुकसान पंचे हाँ लाज हेतौ तऽ नहि आबिहे के पंचायती करी ला तऽ से कटि देखिए जाय मरि जाय बुढ़वा बुढ़िया जमनका कोनो बात नहि छै नहि से देखिए जो निकल ना हमरा सबके हेतै जाना हाँ, आबै छै चुगली लारै लए गड न बुझा लगलै एकरा गोर लगै छौ निकल रह एकटा बात कहत कि गाम पर घर नहि छै हमरा का छै ने की खूनबाही भेलै? उठेबी तोहर का सबके जेल में फंसेबी फेरो लड़ाइ भेलै लड़ाइए नहि कही राम खेलन दोनों प्राणी बुढ़िया के तऽ लोढ़िया लेल मारबो केलकै हँ दुई घुसा एना से दुई घुसा ओना से हे भगवान हे भगवान ए चलि एहनो गेली। बेटा सब घर में ताला लगा देने से केना करियै रे उहे उंगरी में ताला लगा दे आ नहि गुदानै छौ ने तऽ तू भोर में जा रग नहि झाड़ि देलियै एहि बेर तऽ फेर तू कहना लिया माने मारबो केलकै हो बुढ़िया सब के। तरकारी तरकारी छीट देलको कह आब के अपन बिजनेस कए के आ गेलियै ने तऽ हमरे उल्टा सीधा कहै छै सब अरे। तरी वाली ले ओकरा तते कहलकै तामसे से चलि गेलै हमरो अंट संट कहि देलकै जो जो सुते बेटा छियै आ कि कुपातर जो जन्म ने दुनू प्राणी लोढ़िया की लेलको कहबो ने जो ने हमरा नहि देखिए काय काय करैत रहै छी काय काय एतऽ बैठ कतऽ बैठी एतऽ बैठ हे भले बैठ जे गेलियो एक राति आके बुढ़िया के दुनू प्राणी झोंटा पकड़ पकड़ लोढ़िया हे चुप ना तू फेर कथी लाग में पेट्रोल दे नहीं। के केना के कहल को तोरा के कहते लोग छै ने गाम में के कहल को तऽ दिन तऽ बुढ़िया के कपार पर हाथ राखि के जे हम मारलियै हम बुढ़िया छियै के ने बेटा बच्चा ठीक है। कहल को के के कहते झोंटा पकड़ के घिस गेल ही जे कहल देखलकै को से के कहलकै। रामचंद्र देखल के हमरा भेलै ने कहलकै। हवा अहाँ बुझू से घर फूटे तऽ कबार बेटा जन्मेलो छन उ हम दुश्मन छियौ ने हाँ। दे दे हमरा कबार भात कहि मारलकै झोटा पकड़ि नहि मारलकै नहि कहि दऽ तऽ ओ केना कऽ कहलकै? ए कते बुद्धि देबो सुधा जान के तोर और के चढ़ा दे छोरी। तोरा ई पूछै छौ जे माय के झोटा खोलि के घिसियाबै छी तऽ ए नीक लगै कही छौ? न गे, कही न गे। बैठ उठ। ए कोन जलम का हमरा से बदला लै छी गे? कही न मार लियो गे। नहि मारलकै, नहि कहा बैठ। कही करलकै। बाबू। हँ, की कहै छी बाबू? देख। कहाँ छौ आब? सुन, हमर बात सुन पहिले। झोटा पकड़ि कऽ मारि नहि होइ छौ। हम की कहबौ, नीक कहतौ लोग बढ़िआँ। आब तोरा कहै छौ माय तैयो ने विश्वास होइ छौ। अरे ओ डर से नहि कहै छै। हमरा की पढ़ेबही तू? बाबू हे। रामचंद्र छै झूठ बजे गोर वाला लगै आदमी। छौ बाबू हे, लोग बात नहि सुन। भीने छलही ने। हँ। बेटा छियौ ने, कनिए टा मे जान पहक देलियौ, जान काटि के फेंक देलही। नहि फेकबै कथी लए, आब फेकऽ पड़तै। अखनी अखनी जवान भेलियै, बेटा छियौ, पुतोहु छौ, अखनी भिन छी तऽ हमरा भीतरीमे बड्ड चोट लगैत रहैए। बूढ़मे तरकारी कीन कऽ लाबै छै आ चौक पर बेचै छै, हमरा बड़ कानैत रहै छै असगरे। गोर लगै छौ बाबू, बैठ कऽ तोहें खो। हमर घरवाली छै ने, एको रति चुनिया शब्द बाजि देतौ ने। लेकिन माय गे, तोरो गोर लगै छौ। तोरा जे मन मानै छौ कर, जे सकै छी आ नहि सकै छी तऽ तू छोड़ि दे। तोरा काम अर हेतौ तऽ हम छियौ ने बेटा के। जा कते कहै छौ? कते इज्जत प्रतिष्ठा याद माय करने की करबै? हे गे, कोइक से जन्म देली, बेटा पुतोह लए लोग सात देवता ढाही हे छै। जे घिचिए तो झोटा पकड़ के तऽ हमरा नहि कहिए। कथी हमरा सिंह भरल छै अपन कहिया सास ससुर के मारल को, मारबै? कहिया मारल को तोरा लोग लोग जा जा सिखबै छै से से दुनू प्राणी कूदकै हम छथिन। देखै छौ रामचंद्र बड़ी शरीफ आदमी। ले झूठ तऽ हमरो कहतौ। के गलती भेलै, मांग गलती मांग। हमरा गलती भए गेलै जे से माफ कर देथुन। अच्छा हेतै, आइ दिन से लेकिन माय गे, ओना नहि कौआ से खेर नहि लुटा माय। बात से नहि छै अपना। अपना घर में आदमी नहीं मिल रहा टमाटर तो लोग बाहर में धनिया ओहिना हरिया मारत। सब्जी सब हरा हरा खाइ छी ने, देखल नहि जाइ छै तब जर करै छौ। बुझली बाबू? बुझि जो- गेलियै। जो दलान में तोरो के नहि कर कोनो काम, हम काम बुझलियै। काम साँझ छै खिना कहाँ? साँझ खिना भूखले रहऽ पड़तै, हम कथी बुझि लए गेलियै। रहबी भूखले? जाइ छियै, तोरा कहै छौ जे की खेबी तू। तोहर बहु उठेतौ खाइ बेर मे। भाय तेरी में कहै छौ आब सुधरि गेलै बहु। हम ले हमरे आब बहुओ के देखै गलती। छियै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।